कनिआ, एकटा गोनू झाके खिस्सा कहै छी। गोनू झा छलथि हन, ओ मिथिलाञ्चलके राजाके दरबारमे दरबारी करै छलथि। तऽ एक दिन ने से ओहि दरबारमे राजाके एगो मित्र अयलनि। मित्र अयलनि बड्ड बढ़िआँ, ओतऽ बातचीत भेलै। तकर बाद हुनका मित्रके शयन कक्षमे लऽ गेलखिन। तऽ लऽ गेलखिन तऽ ओहिके अथी परमे, दीवार परमे से तरबूजके चित्र बनल रहै। तरबूजके चित्र बनल रहै तऽ ओ मित्र जे हुनकर रहनि, तकरा ओहि तरबूज पर नजर गेलै। आब नजर गेलै तऽ ओ कहै छै कि जे तरबूज हम आइ बहुत दिनसँ देखबो नहि केलहुँ हन। आ से कहलकै तऽ राजा कनि गुम रहि गेलथि। प्रतिष्ठावला बात भेलनि। कहलखिन कि ई कोन बात छै पैघ, ई हम से उपलब्ध करायब। तऽ आब भाय सर्दीके महीना छलए, सर्दीमे कहीँ तरबूज भेलैए? तरबूज तऽ होइए गर्मीमे। आब राजा दरबारमे अयलथि, आज्ञा देलखिन सब दरबारीके। सब दरबारी आब बका बक, ओ ओकरा दिस ताकैत, ओ ओकरा दिस ताकैत, ओ ओकरा दिस ताकैत। बड़ बढ़िआँ। तऽ एकटा जे नाइ छलै दरबारी, से गोनू झासँ बड़ चिढ़ै छलनि हन। तऽ ओ कहै छै कि जे ई तऽ गोनुए झा बुते हैत, तऽ ई काज गोनुए झा करै सकै छथि, हुनका बाड़ीमे लत्ती फत्ती बड्ड रहै छनि। सब हँमे हँ मिलबऽ लगलै। आब गोनू झा अपन चुप रहथि, मौन भऽ गेलथि, तऽ अपन बातके मानि लेलखिन। ठीक छै। दरबारमे सँ ओ फेर निकलला। निकलला तऽ अपन घरपर गेलथि, आरामसँ घरपर रहथि, अयबे नहि करथि दरबारमे। आ दरबारमे नहि अबथि तऽ सबके बड्ड अथी होइ जे भाय दरबारेमे नहि आबि रहल छथिन, की बात भेलै? गोनू झा हँ कहि कऽ आ दरबारेमे नहि अबै छथि। तखन एक दिन अपन विचार कऽ राजा कहलखिन जे चलै चल, गोनुए झाके एतऽ जाइ छी। तऽ किछु दरबारी मित्र आ अपन राजा से विदा भेलथि आ दरबारमे गेलथि, ओतऽ गोनू झाके एतऽ गेलथि। गोनू झा आदर सत्कार केलखिन, प्रणाम केलखिन। तऽ कहलखिन, अहाँ कतऽ गायब भऽ गेलहुँ? अहाँ कहलहुँ जे तरबूज लऽ कऽ अबै छी, अहाँ तऽ गायबे भऽ गेलहुँ। तऽ गोनू झा कहलखिन, तरबूजे दुआरे हम नहि आबै छलहुँ ने, तरबूजके व्यवस्था करै छलहुँ। तऽ एतेक दिन? आ तऽ हँ। तऽ देखाउ, कहाँ अइ तरबूज? तऽ अनलथि, तरबूजके देखेलखिन। तखन कहै छथिन जे लाउ, काटैवला काटि कऽ खायल जाय। तऽ ओ कहल